आइए दिमाग अहाँके ठीक ये कि नहि ठीक ये हैं? ई ई के खाइ छै ये हैं? के खाइ माल छै जाल नहि खाइ छै ई सब। जेकरा नहि मिलै छै ने खेनाइ आ जे भीख मांगै छै ने तकरा से पुछियौ गो, इहो अमृत छियै ओकरा लेल। आगे तऽ खाली मिरचाइ आ प्याज धऽ देने छै हैं? ले माल जाल सुनि कऽ जे छै छोड़ि दै छै। तऽ आओर की खायब? पनीर बना कऽ दी खायब? अति हँ? अति सुन्दर। हँ, अति सुन्दर। हँ, ये पनीर खेला तऽ जमाना भऽ गेल हैं? केकरा दिनके जे छै अथीमे खेने रहूँ पार्टीमे। हँ, तऽ एनाहिते के जमाना हैत। आब कहियो इहो कहबै जे इहो खेला जमाना भऽ जाय भऽ गेल, बुझलहुँ ने? नहि कमेबै खटेबै तऽ नहि मिलत, इहो नहि मिलत। इहो जे मिल जाइए से कहियो जे भगवान छथि ऊपरमे आ नीचाँमे बाप यऽ एहिसँ अहाँके, बढ़िआँ तेँ दुआरे। बियाहे नहि करितू हैं? रंडबे मरि जैतू हैं? मरि जैतौ ताना रंडबे। तानी सुनऽ पड़त हमरा मौगी के चक्कर में। हँ, हमरे चक्कर में लोक कमेतै खटेतै नहि तऽ मौगी देतै चोरी कऽ कऽ आनि कऽ। हँ, हिनका हम तिलकोर तरि कऽ अथी कऽ कऽ दियनि, कोबी तरि कऽ तरुआ बना कऽ। खाली तरुआ खायब रातिमे? हँ, बना देब तरुआ? ये पूछै छी कि बनायब? हँ? तऽ एते जे पूछै छी खायके लेल जे एतेक जी अहाँके लबड़ लबड़ करैए, ओते जे कमाइयोके लेल सोचतियै ने तखन दैतो बना कऽ। किया नहि दैतो? लोक सब चीज दैतो। लोक जे कमाइ खटाइ छै, घरवलाके लोक सब किछु दै छै, पूजा करै छै, लेकिन अहाँ एहन घरवलाके इहो मिल जाइए से बहुते मिल जाइए। मतलब की हमरा खाय नहि देब अहाँ? खाय नहि देब हमरा? तऽ खाउ ने, कोनो माँ के आगू से थारी घीचै छी? ये खाउ, हुरु। हैं? खाना देने छै 10टा बात जैसे जहर दऽ रहल छी हैं? जहर केकरा देब पचतै ने। एनामे? बाप आबैया तऽ हमरा जाइया गरिया कऽ बाजि कऽ जे तू ने मौगी कहै छी बाप घरवला के मरबोरी किछो। करै छै। हँ? बाप मरबोरी बाप करै मरि छै। जायत तऽ खायब कतऽसँ? ओकर टेंशन छोड़ि दियौ अहाँ, ओकर टेंशन छोड़ि दियौ। हँ, अहाँ छोड़ि दियौ, हम तऽ अहाँके भीख मांगि कऽ तखन खुआयब। छोड़ि दियौ टेंशन। तू बाजै मौगिया बाज, हमरा तऽ भूख लागल यऽ, हम तऽ भाय बिना की कहियौ हँ? हँ, तऽ जे निर्लज लोक रहै छै ओकरा कोनो लाज थोड़े ने रहै छै। ओ तऽ देख। एहि कान से सुनै छै, एहि कान से निकालै छै। बात एतबे बात जते हम जे छै बर्दाश्त कऽ सकी, ओहिसँ फालतू वाला बात नहि बाजल कर कर। से बर्दाश्त करे के रहितै तऽ तखन जैतियै कतहु कमैतियै खटैतियै। देखियौ टोलक लोक की कहैया, थूक फेकैया अहाँके। ई सर समाज एनाहिते थूक फेकै छै हैं? सर समाज के हिसाब से चलिए हम हैं? सर समाज के हिसाब से चलिए हम नहि, अपना हिसाबसँ ने। बड़का कमौआ बाबू छी तऽ अपना हिसाबसँ चलू आ सर समाज लग पहुँच जाउ थारी बाटी लऽ कऽ मांगै लेल। देखू, रातिमे अहाँ कहलियै जे छै तिलकोरके तरुआ बनेबै, ताहिपर से सब्जी बना लेब, दालि बना लेब। दालि बना लेब, घरमे आनि कऽ राखि देने छै ने पट्टाके पट्टा, ताहि दुआरे बना कऽ दऽ देब अहाँके। तेल आनि कऽ राखि देने छियै, सब चीज आनि कऽ घरमे राखल छै। मतलब नहि छै किछो घरमे? नहि छै कतऽ से घरमे? एतै? कतऽ से एतै? घरमे फड़ै छै, कमेबै खटेबै नहि तऽ कतऽ से खेबै? हँ, फालतू के मौके ड्रामा करै छै। आइ हमर माय रहितौ ने हैं तहन तोरा ओत बात हँ, तऽ माय करितौ। रहितै आ हमरा ई ने, दशा नहि होइत। तऽ माय घरसँ अहाँके ने खोखरि खोखरि कऽ दैतै खाइ लेल, बुझलहुँ ने? आ बाप यऽ ने तऽ बापके अथी पर इहो एते मुख मिल रहल यऽ। हे। आ इहो बाप जहन चलि जायत, 2-4 सालके आओर मेहमान यऽ, आ बाप टन सिन चलि जायत तऽ तखन खाइत रहब अहाँ तिलकोर छानि छानि कऽ। हे, बाप तो ओना तो हमरा नहि कहियो देखऽ चाहलकै हैं? बाप तऽ हमरा ओना तो कहियो नहि देखऽ चाहलकै। नहि देखऽ चाहते ने तखन दबे नहि करिते। फालतू के तखन बात कहिया मौगिया गाँव खाली। से भगा देने रहिते। हमरा ओ तऽ आबो अपन अथी खोलू दिमाग, ठीक छै? अहाँ आबो जाउ कतौ खोलू, कमाइ हम खटाइ केला लेल। खोलू? हमर तऽ खुजले ये ये हैं? अहाँके जे सर समाज कहैया से अहाँ जे छै हमरा जे छै बात कहै छी। सर समाज हमरा की कहै छै यौ? सर समाजके नने छै तऽ कहतै नहि सर समाज? हँ, सेहो तऽ सोचियौ एको बेर। सबके दऽ देबै ये, सबके दऽ एगो देबै। बात अहाँ कहू, बुढ़वा कते सालके, 60 साल 70 सालके भऽ रोटी गेलै। लाबू, रोटी लाबू। देखो। रोटी मतलब 10 गो रोटी अहाँके चाही? हँ, तऽ भुखले रहिए, हम भुखले रहिए? लिअ, दै छी अहाँके रोटी, खाउ। मतलब मौगी आ के नहि तऽ खाना मंगै छै तऽ ओहूमे जे छै अट्ठा बजे गिराबै छै। लिअ, हैं? 10 एक रोटी तऽ आब नून आनू, ठीक छै ने? खाउ। आ देखो, अखन एकेटा खूब रोटी हुरि कऽ देलियै। खा लिअ। एकेटा रोटी देलियै। हँ, अखन हुरि कऽ खा लिअ, फेर बाद फेर नहि तऽ रातिमे बेर आयब बेर ने रोटी मंगबै हम? फेर अथी कऽ कऽ देब। आ बेर बेर मंगबै तऽ आब रहतै ये तखन ने कठिया देब। 4टा रोटी धऽ दिअ। आब छैहे ने 4टा रोटी, तऽ कतऽसँ दऽ देब? हम अपना लेल रखने रहियै एगो, से दऽ देलहुँ हँ। चलू, अपना ले अहाँ बना लेब। हँ। हैं? घरमे आटा आनि कऽ रखने छियै ने, तऽ बना लेबै हम। निर्लज्जाके लाज लिहाज होइते नहि छै। मौगी खेलकै कि नहि खेलकै, बाप खेलक कि नहि खेलक। अहाँ नहि खेलहुँ? चलू, एहिमे छी टुकड़ी, अहाँ खा लियौ, हम खा लै छी। तू ही कहै छै से कोनमे डाल मनसा, नहि तऽ अपन सराध कर। टुकड़ी खुआबै छौ से तोरा खुआबैके रहितौ ने तऽ कहिया कतऽ गेलै तऽ कमाइ खटाइ लए। हलियै, खा खा। अखन जरल पर नून नहि छीट, बुझलहुँ? चुपचाप तू हुर। तऽ चल जो, जे करब से कर, हम तऽ खेबे करब। आँय गई, नहि खायब हम हैं तऽ तोहर सबके बात सुन सुन के हँ, हम तऽ नहि मरि खायब जायब। तऽ केना भरि दिन बौआइत रहब? हँ, नहि खायब तऽ सब जे एते थूक फेकैया से केना बर्दाश्त करब? खायब तखन ने लोक थूक फेकैया अहाँके ऊपर। जे के के फेकै छै हमरा पर थूक? हैं, सबसे ज्यादा थूक तऽ तू फेकै छै हमरा पर, हम नहि बुझै छियौ की? हैं, हम नहि नहि बाजै छी, प्रेमसँ बात केलहुँ तऽ जे छै हमरा नहि माथे पर जरूरी जे छै एहन नाचऽ प्रेम के, लागल। ठीक छै नाचे ने? पर माथे पर हमरा नाचऽ एहन लागल। प्रेम के कोनो जरूरत नहि यऽ। अपन प्रेम अपने पास राखू। कहि देलहुँ, आइ के बाद ई नून मिरचाइ हमरा देला नहि, तरहत्थी आइ के तोड़ि बाद देबौ तिलकोर हम। तरि कऽ देब, कहलहुँ तऽ। तरहत्थी तोड़ि देबौ बस। तिलकोर तरि कऽ, माछ तरि कऽ देब, माछ मूड़ा खायब। कते से गाड़ी बात सुन रहा जकरा हमरा मूड़ा टोके खायब के माछ से सब हमरा से राखि टोके। कऽ, से नन्ने रह बना कऽ देख। राखने रहब, आबि कऽ खाय लेब। आबि के फेर थरिया बुढ़वा के गाड़ी कोई दे, कोई मारियो दे, कोई मार। अरे आ दांत वाली के केना कुछ करिए हैं जे दांत अलगी एकदम दांत निकाल निकाल हमरा गाड़ी की देलक। कहलकै दाँत वाली के? दाँत वाली हमरा गारि दै छलै, हैं, कहै छलै बैस कऽ जे छै खाइ छै, हैं, ओकर चिते ने कहै छलै। हँ, तऽ सएह दोस्त के कहलियै। अरे आज वएह कर जानी अब तेहन है कि तेहन तेहन गाड़ी दै छलै कि मन बाप। अखनो सएह बात हम कहलियै हँ जे यौ कमाइ खटाइ नहि जे लोक खूब फेकैया। हँ, तऽ कहलक तऽ कमाय कहलक। कमायब नहि कमायब। बुझै छै बौआ, अभी जे कुछ हम हम कमा तऽ कमा के कहै आनै छियौ छियै जे छोड़ि देथुन, ठीक छै ने? हिनका ऊपर खाइ छौ ने, मलफाइ उड़बै छौ। तऽ कए दिन कहली कि छोड़ि खेनाइए बंद हम कर दे तऽ तऽ बना रातिसँ किया सएह करबै, रातिसँ सएह मतलब करबै। खाना नहि खेबै हम, हैं, इंसान नहि छियै हम? घर के नहि। सदस्य नहि नहि छियै? इंसान नहि छै एतबे इंसान नहि, रातिमे तरुआ तरल खेतै, माछ ए खेतै। हँ? ए कहियो माछो लाबऽ न हो, तोरा सबके मोन नहि करै छै अरे कहियो खाके? केहन भऽ गेलै? बता बता, देखा तऽ, देखा तऽ, ई जो मालो जाल खाइ आइ जे घिघनी हमरा लग काटै छी कि माछ आनि दऽ, अब इएह में जे कमैत ही रहै तऽ कहे निर्लज्ज पड़तौ। छै आ फेर ओकरा संगे लड़ाइ कऽ लेलकै हँ। बाप रे बाप। ओकर बेटा सब तेहन छै, पकड़ि कऽ थकुचि देतै। थकच हमरा हम नहि हम जायब। ओकर बेटा हमरा मारतै, हैं? हम नहि ओकर जायब। बेटा ए हमरा लग बजलो कते हेतै से लड़बै? बजलो हेतै हमरा लग। जाइ छै अखने 10टा बात। हँ, इएह करबै। हँ। करबिही तू आ आ विश्वास जरूरी नहि छै ओकरा किछु कहै के, ठीक छै ने? अबै छी। ओकर बेटा देखै सब छह? अच्छा, अहाँके संगी हो, संगी। ए, पहिले बात हमर सुना के देख। ए, तू चुप रह, तू चुप रह। देखै छथिन ने? हम बात देखै छथिन करै ई छी। सब संगे लड़ाइ झगड़ा करै ये कोरती हम काम के नाम ले से भाग जावे एखन नहीं छोड़ते। लड़ाइ झगड़ा सब संग करै के राखत ई मनसा दुआरे। करबाबे बड़ा दियौ। अथी भेल तऽ कराबे दियौ। हम तऽ कहै छियनि हमरा ने जाय दो, नैहर हम जाइ चलि जाइ छी। अहों के बेर बेर कहै छी कि बंद कऽ देबै ने एक दू साँझ सुधर। आइ रातिसँ नहि बनेबन खेनाइ, तकर बाद नहि देखे कहबै जे दियौ नहि कहीं बनेबै। लड़ाई कऽ देलकै तऽ ओहो लए टेंशन।